नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, अखन हम चुना लाल जी के घर पर छी, आयल छी हम पूरा टीम। और आइ अहाँ सबके एक एहन सच्चाई बतबऽ चाहै छी कि हर दिन अहाँ सबके ओ जानऽ के उत्सुक रहैया। आइ देख लियौ चुना लाल जी कतऽ बैसल छथिन, कोन ठाम बैसल छथिन, एहि जगह के बारे में पूरा बतायब। अपने सब ब्लॉग के साथ बनल रहू। अखन हमर पूरा टीम में ढोरबा जी, झूना लाल, मनसुखा, फोफी सब गोटे हम सब पूरा टीम एलहुँ हन आइ हिनका गाम में। हिनकर गाम में जे छै से आइ राजा सलहेश पूजा छलन हन, लेकिन हम सब लेट एलहुँ, देर से एलहुँ, ताहि दुआरे पूजा के अहाँ सबके वीडियो नहीं देखा पेलहुँ हन। जाहि दोकान पर में आइ हिनका बैसल देखै छियै, इएह दोकान से ई सफर शुरू भेल छलै हन। हर आदमी अहाँ सब कहैत रहै छी कि ई हिनकर सफर केना शुरू भेलै फिल्मी दौर में, आ हिनके मुँह से सुनै छियै सारा बात। अपने सब ब्लॉग के साथ बनल रहू। चुनालाल जी, सबसे पहिले एहि जगह के बारे में अहाँ बतैयौ कि कतऽ से अहाँके सफर शुरू भेलै आ केना फिल्मी लाइन में अहाँ एहि कॉमेडी लाइन में अहाँ एलियै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। हमर सबके हमर जे शुरुआत छल पहिले एतै से छै, इएह दोकान पर से। एहि दोकान पर बैठल छलहुँ, भाई भाई अंदर छै, सही। चाचा के लड़का, अंदर भैया। उएह हमरा सब बात कहलक एहि लाइनके बारेमे। तकर बाद एहि लाइनमे जुड़लहुँ, तकर बाद एते बड़का मुकाम तक पहुँचलहुँ। दर्शक बंधु देख लियौ, ई दोकान के खोल के देखियौ, इएह इएह पान के जे छै से काउंटर छै, इएह जे छै से दोकान में सारा चीज लागल छै। और एतै से सफर शुरू भेला और अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद के आई वजह से आई एहि मुकाम पर गेला हन। अपन प्रतिभा के अपने सबके बीच में लेला और अपने सब सराह लिए, हिनका आशीर्वाद दिलिए और आगे से आगे गेलखिन। हिनकर गांव के भी तमाम सारा लोग सब छथि हमरा सबके बीच में उपस्थित छथि। बहुत सबके खुशी होइ छनि, मन में उत्सुक होइ छै कि हमरा गांव के बीच से एक आदमी उठि कऽ गेल हन। की झूनालाल जी, आइ सारू के गांव में आबि कऽ अहाँके केहन लगैया? हमरा सारू के गांव में एते नीक लागैया, वातावरण से हर चीज से। वातावरण से। हाँ। तऽ ई सारू खाली नाम के या कि कामो के या? नहीं नहीं, से तो या काम के। केना काम के? नामे ला सारू, अहाँ बियाह तऽ करेबे नहि केलियै तऽ सारू केना भेलै फेर? विवाह में तऽ हमहूँ लागल छियै। लागल छी जोगाड़। ओ, जोगाड़ मे। तऽ की मतलब एहि बेर हेतै सफल? एहि बेर तऽ भऽ जेबाक चाही सफल। ओ चलू, झूलालाल जी बात चला रहल छथिन और अगुआ हैया सेहो छै, ढोरबा जी छथि। ढोरबा जी, की की कहऽ चाहै छियै अहाँ? सब में सारू बना दै छै, कोनो में किछु और। हिनका विवाह के बारे में की सोचलियै कि हम नहि? तऽ हिनका विवाह में चाहै छी हम लोकनिया बनि कऽ जाय। अच्छा। चुनार के विवाह में लोकनिया बनि कऽ हम जेबै। आ हम अहाँ तऽ भैंसुर लगबै। आ हम सोचलियै कि आइ एहि ब्लॉग में चुनालाल आ फोफी के बियाहे करा दिए, लेकिन आबिते मातर फोफी के चुनालाल कहै छै मौसी गोर लगै छै। जय फोफी से लव स्टोरी शुरू होय के चाही, ओकरा मौसी बना लेलकै। आब समझ ने काल्हि से वीडियो सरकार केना बनतै? नहि नहि, ओ बात ई छलै मौसी, एहि दुआरे कहि देलियै। वीडियो बनबै छलियै ने तऽ ओ याद रहिए गेलै। ओ जे मौसी आबै आ ओहो फराक पेड़ के नहि ने आयल है, ताहि दुआरे। तऽ फोफी जी, अहाँ की कहऽ लए चाहै छियै? मांग में सिंदूर भरि कऽ अहाँ गलत काज केलियै हन। आब ई बेचारा केकरा, ई केकरा पर में आस लगेथिन? एके गो छलै जे दिल टूटि गेलै बेचारा के। चलू, ए इम्हर आरो हमर बम्मा वाली सेहो छथि। हर दिन साड़ी में देखै छलियै हम, लेकिन आइ बम्मा वाली पूरा दम्मा वाली बनि कऽ यऽ। और साथ में सेहो ललिता सेहो या मनसुखा जी सेहो छथिन और सब गोटे आयल छियै। बम्मा वाली, केहन लागल हिनका घर पर? नमस्कार दर्शक बंधु, और देखियो हमसब चुनालाल के गाम में एली है, हमरा सबके बहुत नीक लागैया। तऽ अहाँ सबके वीडियो केहन लागैया तऽ अहाँ सब कमेंट करू, लाइक करू, शेयर करू और वीडियो के ज्यादा ज्यादा सपोर्ट करू। तऽ दर्शक बंधु, अखन ब्लॉग शुरुए भेलै हन, खत्म नहि भेलै हन, अखन तक घर गेनाइ बाकी छै। हिनकर माताजी से, पिताजी से, सब गोटे से मिलायब। अच्छा ई कहू कि अहाँ सबके गांव से चुनालाल जी निकलि कऽ आगा गेला तऽ अहाँ सबके मन में की केहन लागल जे हमरा गांव से एगो छोटा सा गांव से निकलि कऽ एते बड़का चीज भऽ रहल छै? एहि बच्चा के हमेशा चाहलहुँ जे कोनो मंजिल तक चलि जाय। जाहि हिसाब किताब के लड़का अइ ओहिमे क्वालिटी आबै, क्वांटिटी आबै। एहिमे अहाँ सनक व्यक्ति से हिनका संपर्क भऽ गेलै और संगे अहाँके संग संगमे अनेक कलाकार बढ़िआँ छथि और ओहि कलाकारीके दौरान ई बच्चा अपने आप में जे डेवलप करऽ जा रहल अइ, ओहि डेवलेशन के हमसब देख रहल छी तऽ बहुत सुंदर लागै। देख लियौ दर्शक बंधु, हिनका बहुत गर्व भऽ रहल छनि कि हमरा गांव से एक बच्चा आगे निकलि कऽ गेल और आइ मिथिलांचल ने देश विदेश में हिनकर वीडियो देखल जा रहल छै। बहुत ही गर्व के बात छै और पूरा ग्रामीण हिनका काज से खुश छथिन। हिनकर गांव के हमसब भ्रमण केलहुँ हन और बहुत बढ़िया लागल। सब कलाकार हम सब साथ छी। और पीछे देखियो कते सारा लोग सब छथिन, सब आदमी हिनकर गांव के छथिन और हिनका सब साथे गांव भी घुमलो हन और अब हिनकर घर के तरफ जा रहल छी। देख लियो बहुत छोटा सा गली छै और एहि गली में जे छै से अहाँके गाड़ी नहि आबि सकै छलै हन, ताहि दुआरे हम सब पैदल ही सफर कऽ रहल छी। की चुनालाल जी? जी। इएह गली से अहाँ गुजरै छलियै ने? जी। ई गली पर में किछु अहाँके यादो अबैत हैत? बहुत याद आबैया। ई की? तऽ आब भेल पलस्तर। हँ, पहिले यानी कि जे गली में हमसब अखन गुजरि रहल छी, ई गली में बुझाइया एते मोटका कादो छलै कादो रहै छलै, खरंजा छलै। लेकिन अखन गली जे छै से डेवलप केलकै हन। और हम सब लास्ट में, और हम सब लास्ट में हिनका घर के पास में पहुंच गेलहुँ। वएह स्थान जे स्थान पर में काफी सारा वीडियो भी ओहिसँ एक समय में बनल छलै हन। और देख लिअ पीछा में जतेक लोक छै हमरा सबके साथे आबि गेलखिन हन। बुझाइया सब निमंत्रण खाइ लए चुनालाल जी के ओतऽ एलखिन हन। की अहीं ओतऽ भोज भंडारा छै की? अरे भरि दिन तऽ खीर पूरी खेबे केलकै सब, ओ। लेकिन चाहे रातिो में खाइए के जाए। ओ। एगो केकरा देखे लए अहाँ सब एलियै हन? झूनालाल के देख लियौ, झूनालाल के फैन फॉलोवर बहुत तगड़ा छै। चुनालाल तऽ कुमारी छथिन ना, चुनालाल हमरा तऽ सब दिन देखबे करै छथिन। चुनालाल के तऽ सब दिन देखबे करै छै, तऽ आइ हिनकर साढ़ू के देखे लए एलियै हन। अरे सात अजूबा इस दुनिया में आठ मिला अपन जोड़ी, अरे सात अजूबा इस दुनिया में आठ में अपन जोड़ी, आ टूटे से ना टूटे ई ता चुनालाल और झुनालाल के जोड़ी। ओ अरे वाह, ई गीत सुनते झुनालाल उनको लागल बेचारा। की आ एतबे थोड़े, जखनी सारू के घर पर गेलखिन तऽ झुनालाल भी बर्दाश्त नहि करे वाला छथिन। खेलै छलियै, धूपै छलियै, कनि सुना दियौ, सुना दियौ। खेलै छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान, आहा, मोने मोन विचारै छलियै जेबै बाबा धाम। बोले भैया राम। देख लियौ एकदम करकरा देलखिन ई। आ एतबे थोड़े छोड़े वाला छथिन, अखन आगे भी होइत रहते। अहाँ सब ब्लॉग सब बनल रहू। की झूनालाल जी, बहुत गर्मी से देखे छी हिनका पसीना छूट रहलै हन, तऽ चलल जाओ। और सब अतिथि के सत्कार करे ला माता जी हमेशा तत्पर रहै छथिन। और देख लियौ ई सब अतिथि के लेल ई जल लऽ कऽ एलखिन हन। अहाँके हिनका बारे में परिचय दै छी, ई चूनालाल के माता जी भेलखिन। और देख लियौ आइ जतेक हमरा हमर सबके कलाकार एला हन, सबके आदर सत्कार के लेल तत्पर छथिन। पुतहुओ के लेल सबसे पहिले जा हैया देखियौ आइ पुतहु साउस के गोर लागि रहलै हन, ताली। माता जी कहते कि छुच्छे में ऊपरे ऊपरे कली को पुतहु तऽ हमरा सब जे एगो तरह सब। नहीं नहीं, अहाँ कहू एकेटा के मान करियै। नहीं नहीं, अच्छा पुतहु, अच्छा हैया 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 दोसर पुतहु, ताली। माता जी कोई साइड में जइयो से ओहि साइड में आओ। आ तेसर भेल हैया हम दूसरी दाई कोई बात नहीं। आइ अहाँ आगू में अइयो, तीनू आदमी ठाढ़ होइयो। हाँ, गंगा गंगा जमुना जमुना सरस्वती सरस्वती आ तीनू के बीच में माता जी अपन छथिन। आब कहियो चुनालाल जी किम्हर किम्हर अहाँ रहब, तीन गो कोटली खाली कराउ। अब कहू मन केहन करैया। तीन तीन गो पुतहु एक बेर में माता जी के आयल हन पास में। अब तीनों पुतहु अपन अपन बारे में कहियो माता जी के, अहाँ के मन में की है, अहाँ के मन में और अहाँ के मन में की है। सब अपन अपन विचार रख अपन अपन विचार रख दियो। ई कोन बात? नहीं नहीं, अपन दिल में जे या चुनालाल के प्रति की या मन में से कहबै ने। हाँ कहि दियौ। देखियौ सब शरमाइ छथिन, धीरे धीरे खुलासा हेतै। हमर कैमरामैन राघव जी के सब दबोच देलकै धिया पुता, बेचारा उ लटक के फोटो लऽ रहल छै। कनि बौआ सब साइड कऽ दियौ। बुझि लियौ 2 मिनट के बाद में जाके अब ई तीनू कहै छै हम सब नहीं जाबे एतऽ सब। ढोरबा जी काल्हि सब केकरा हीरोइन में राखब अहाँ? आय। आब तऽ इम्हर हीरोइन ट्रांसफर भऽ गेल, सब भावो बनि गेल। जेबै दरभंगा स्टेशन खोजै लए स्टेशन पर। झूनालाल केकरा अहाँ मौसी कहबै काल्हि सब? हम तऽ फोफी के कहबै बस। आयो सरहुआइन लागत आयो से। सरहुआइन लागत तऽ मौसी किया कहबै अहाँ? वो चलते एक लेकिन हिनका सारू कहै छियै ने अहाँ? हाँ, सारू कहै छियै। चलू हम सब अंदर चलै छी और फेर हर चीज देखायब अहाँ सब। हिनकर घर पर पहुंच गेलहुँ हन और सब आदमी के जल से स्वागत भेल हन। चलू बैसू। ई हमर सबके बहुत ही एकदम कॉमेडियन कलाकार छथिन, जतऽ जाइ छथिन माहौल बना दै छथिन। की हो गड़गड़ा दै छथिन पूरा गर्दा। आगे अहाँ के लेल की व्यवस्था के, चाय कोल्ड ड्रिंक की अपने लेबे? की सर? चाही? नहि नहि, कोनो चीज मिल जेतै तऽ ओहि लए कोनो अथी नहि, कोनो दिक्कत नहीं। नहि नहि। अगर ना मिलत तो और हिनकर माता जी देख लियौ जे हमरा सबके लेल जे छै से एखन तरुआ तैर कऽ अनलखिन हन। देख लिअ, बैगन के अलग सँ छै, परवल के अलग से छै, परोड़ के अलग सँ छै, और आलू है की आलू भी छै, केला केला छै, यानी कि 5 तरह के छै अलग अलग चीज के। गांव घर में अहाँ टेस्टी के टेस्टी देखियौ, गांव घर में अहाँ के एहि तरह के जे छै से देखो। सबसे पहिले हमर सबके माननीय कलाकार जे छथिन झूनालाल जी, परोड़ के बिया के करकरा कऽ एहि के बारे में बतेथिन। हलिय परोड़ के बिया नहि, एहिमे से अहाँ अपने उठाउ। नहि नहि। अच्छा, अहाँ कनि एकरा की बात अहाँ कहियौ जे टेस्ट केहन छै। पहिले मुँह में लिअ, कैमरा क्लोज करू पूरा। बड़ बुजुर्ग भेलै हन, बड़ बुजुर्ग भेलखिन ई सबसँ। नहि, टेस्ट तऽ बढ़िया, एकदम एकदम सुपर छै। चलू ढोरबा जी, अपने जे छै से एकरा एक बेर जे छै से हाथ से टेस्ट कऽ कऽ अपने मुँह में खा कऽ बतैयौ। अति सुंदर। ई स्प्राइट में चलि गेलियौ। हैं? चलू फोफी जी। बस स्वादिष्ट। अपने हैया यौ। बहुत सुंदर। यौ फोफी जी, झुआलाल केहन लागल? बहुत नीक। जते बिहार चलू। के तरुआ नहि देखल। आइ बिहार के तरुआ छै। अपना सबके मिथिला में लिअ सर, अपनो लिअ, अपने भी लिअ। ना ना, आहा। लियौ ना एकोटा। आ लिअ कुटुम जी। आहो, आहो। अगुआ जी। एना नहि, एना नहि पकड़थिन। हेतै, एना नहि हेतै। आउ लिअ। कोई बात लाल जी। बैसू ने। अच्छा, अपना सबके मिथिला में सर जी एकरा तरुआ कहै छै, आ कते जगह लोक एकरा कहलक पचका, आ कते आदमी कहलक एकरा पकौड़ा। थारी तरुआ सफाचट भऽ गेल सबके, सबके जे छै। और ई देख लियौ, ई कोन वेराइटी के एलै हन। ई एलै हन स्पेशल पनीर के। पनीरो में अहाँ देखैत हेबै छोटा छोटा पनीर के टुकड़ा, लेकिन ई जे पनीर छै से ई पनीर पूरा भेलै। ई भेलै अहाँके झूनालाल के मुँह के देख कऽ बनायल गेलै हन एकर फर्मा। एहि हिसाबसँ फर्मा बनायल गेलै हन कि झूनालाल के एकदम जे छै पूरा। झूनालाल जी, की पनीर छै? ठीक छै पनीर पकौड़ा। एहिके बाद 5 रंग के जे छै से बैगन, अथी की कहै छै, कोबी छलै एहिमे, परवल छलै, की ओ आलू के छलै, 5 रंग के बैगन के छलै, 5 रंग के तरुआ उ रहै, आ ई 6टा रंग के अलग एलै। देख लियौ, ई पूरा पनीर के पकौड़ा और अकेले मम्मी हिनकर जे छै बना रहलै हन। एक एक बेर अहाँके कैमरा लऽ कऽ चलि जाउ आ चूल्ही लग अहाँ देखा दियौ कि अकेला केना बना रहल छै एतेक गर्मी में। ई संघर्ष वाला, चुनौती वाला काम भेलै। अखन हम एकदम दै छी तऽ अखन कॉफी अखन जा नहि सकैया, लेकिन ओतऽ लोक छानि सकै जा करबा। हम नहि, हम जाके चूल्हा लग चलि एली। तऽ दर्शक बंधु, देख लियौ माताजी जे छै से कतेक मेहनत कऽ कऽ एहि गर्मीमे चूल्हा नौमे पाकि कऽ हमर ढोरबा जी लए, हमर झोनालाल जी लए और कलाकार सब सब खाइ छथिन उम्हर। देख लियौ, एकदम जे छै से रंग बिरंग के पूरा सादा मिष्ठान खाना के साथ में। हर साल हमर सबके सौभाग्य के बात अइ कि चूनालाल जी के ओतऽ साल में एक बेर सब कलाकार अबै छथिन और बहुत सुंदर जे छै से खान पियन के। झोनालाल जी, अपने नहि बाजि रहल छी। रसगुल्ला छै आ लग में लिअ एकरा। तस्मै छै। आ तस्मै भेल, एकरा लग में लिअ, एना में फेटा जायत अहाँके। कम से कम 6 रंग के वेराइटी भऽ गेल। वेराइटी भऽ गेल। मंगला काम रहलै। परोसू। केहन लागल स्वाद अहाँके झोनालाल जी? नहि, बढ़िया लागल एकदम। खाना लाजवाब छै। ढोरबा हँ, बाबू, बढ़िया। अहाँ कनि बतेबै केहन बड़ लागल? बढ़िया, बड़ बढ़िया। हाँ, बड़ बढ़िया है इसका। छै एकदम पूरा टेस्टी। हँ। सब्जी सब नहीं या सामने बम्मापुर वाली और नक्षत्रपुर वाली खा रहल छथिन। की केहन बनलै खाना? बहुत सुंदर छै। सबसे नीक की लागल एहिमे? हर चीज टेस्टी है यहाँ, हर चीज टेस्टी। सबसे नीक पूछि रहल छी हम अहाँके, की लागल? सबसे नीक, सबसे नीक तस्मै। कते हँ हँ, और बम्मापुर वाली केहन हमरा लागल? सब चीज नीक लागल। चुनालाल जी के घर पर आबि के केहन लागल अपने सब? बहुत सुंदर, बहुत अच्छा। नहि, आब भऽ गेलै इम्हर। सर, तऽ खाना केहन लागल? खाना बहुत ही बढ़िया लागल। हाँ। अपने सब खेलियै? पूछू नहीं, खाना खा के तऽ आनंद आ गेल। तऽ जब खाना खा एते कऽ आनंद मस्त खाना बनल यऽ कि पूछू मत। अच्छा। बड़ा नीक लागल। बहुत सुंदर लागल अपने के। मतलब नहि पूछो। चुनालाल जी के घर के लोग सब केहन लागल अहाँके? बाप रे, बहुत नीक। हमर राघव जी खा रहल छथिन। राघव जी के हमर एगो वीडियो लिअ। सब गोटे के प्रणाम। हम अहाँ सबके छोट भाई सिंगर राघव राज। और देखियो, अपना घरे पर जब भोजन कर रहल छी तऽ की वर्णन करी की। की यौ चुनालाल जी अखन कैमरा चला रहल छथि की यौ जी जी। तऽ दर्शक बंधु हम सब खूब बढ़िया से भोजन भात के लिए की ढोरबा जी जी किछु बाजि नहि रहलियै हन तऽ समय रसगुल्ला पर अहाँ घिचलियै ओ आ गुबदी कथी मारने भऽ गेलखिन छियै हँ? धऽ कऽ ढोरबा जी तस्मय के एकदम जे छै से लाइन लगा देलखिन की तस्मय भेलै रसगुल्ला भेलै आरो और पनीर भेलै तरुआ भेलै चलि हेतै नहि यौ मनसुखा बाबू केहन भेलै भोजन भात अति सुंदर। और गार्जियन हैया छथिन झूनालाल जी। झूनालाल जी अहाँ हँसियो नहि, पूरा बात करियौ। नहि नहि, बढ़िया भेलै, जे चाही से एकदम खुश कऽ देलक। की सब गोटे हम सब छी और जा रहल छी। और देख लियौ इम्हर चूनालाल जी के माताजी और हुनकर पिताजी भेलन दुनू गोटे के। पिताजी फोकस लियो। हाँ, कनि इम्हर साइड पीछे पीछे होइयो। हाँ, देख लियौ, ई पिताजी भेलखिन, ई बीच में ठाढ़ होइयो। प्रणाम करते हुए चुनालाल जी, चुनालाल जी के। हाँ, देखियौ आ हुनकर दीदी। ई भेलखिन माताजी और ई भेलखिन पिताजी और ई देख हमर ली फुआ और फुआ भेलखिन बगल में। इम्हर भाभी जी भेलखिन और बौआ भेलखिन और ई छोटा सा नन्हा सा प्यारा सा बौआ के हिनका टोपी पहिरे के दुआरे। बौआ जी लिअ अपने। हाँ, नहीं नहीं, एना नहीं, एना कऽ कऽ जुग जुग जिय हो ललनमा, बाबूजी के नाम रोशन करिह। ए आ लिअ बौआ जी। बौआ जी किया रुसै छै हमरा से? आहा आहा, गे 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 गे, आहा। ई बौआ, ई बौआ के एहि ब्लॉग में नहीं देखेन रहूं। ई बौआ जी आब नहीं। अच्छा, कनियो नहीं, कनियो नहीं। सुति कऽ उठलै ने, सुति कऽ उठलै नहीं, मम्मीए मम्मी। हाँ, अरे बा, देखियो बौआ खुश, देखियो आब खुश भऽ गेलै। देखियो यौ, कनि कनि इम्हर क्लोज देखियो। पैसा लैते बौआ चुप भऽ गेलै। में कहाँ छलै ओ ककरो हाथ तऽ मुँह में दी नहि देतै। अच्छा, सबटा गुरु गुरु के तऽ हम सब सब खूब आदमी के देख रहल छै धिया पुता, ओ अपन पप्पा के नहि देख रहल, तें दुआरे काटि तऽ रहल। हम सब सौभाग्यशाली छी कि हमरा सबके आइ 3 वर्षसँ एतऽ आबि रहल छी और बेर बेर आबऽ के मौका मिलैया। बस अहाँ सबके लाड़ प्यार दुलार और आशीर्वाद मिलैत रहै और हर वर्ष एनाहिते आबैत रही। जा हम जीवन ता तऽ हम या कहबे करबै ना आबे। एना किया? ओहिके बाद हमरा सबके रास्ता काटि देलहुँ। तऽ रास्ता आब ओ सब रहतै तऽ ओ सब काटे आ चाहे जे करे। देख लियौन माताजी के कते श्रद्धा छनि हमरा सबके खातिर। जा हम जीवन तऽ हम मरितो मरितो हिनका सबके आग्रह। और एक बेर कहलखिन और हम सब देरो सवेर लेकिन जरूर एलहुँ। तऽ दर्शक बंधु, अपने सबके केहन लागल हिनकर गांव, चूनालाल जी के एतुका लोग केहन लागल, हिनकर माता पिताजी केहन लागल, एतुका सारा बात व्यवस्था केहन लागल और सारा चीज के बारे में अपने सब कमेंट जरूर लिखब। और हाँ, जे हमर कलाकार सबके अगर कोनो प्रकार के त्रुटि हुए कोनो भी, तऽ ओहिमे अपने सब क्षमा करब और बस प्यार आशीर्वाद एनाहिते चैनल से बनल रहबै। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।